पैसा नहि पठा देबै ने। हँ, तऽ अहाँके नहि तक मालिक नहि देत, बुझलहुँ? आइ तक जकर रखने छियै, खेने छियै, से सब अहाँके के छी बहिनो? हँ, मुँह सम्हारिके हम बाजै छी, बुझलहुँ? मुँह सम्हारिके बाजै छी। एखन एतऽ सब चमड़ा जे छिलने यऽ, से हम की कहियै सबके? हँ, तऽ अगिला महीनाके भरोसे नहि रहत ओ सब, अगिला महीनाके भरोसे नहि रहत। हमरा बेइज्जत करैए, काल्हि एखन हमरा कते केलक हँ। चलू, राखू फोन। फौजी, दोकान पर किया नहि आबै छियै? हैं, अहाँ जे चावलके बोरा लेलियै, अभी तक पैसा देलियै? नहि देलहुँ, नहि भेल हँ पैसा, ताहि दुआरे नहि एक देलहुँ। तऽ दे दै नहि छलहुँ आ कते खेल खेला के अहाँ ले एलियै। अयो, खेल खेला कऽ किया अनबै? तऽ अभिये बौआ दै छी, अभिये बौआ दै बाजैके छी। तमीज नहि यऽ, से कहू ने। कई दिन हो गेलै, देखियौ, 15 दिन हो गेल, अहाँ एक दिन ला लेलियै। 15 दिन जे भऽ गेलै, तऽ अहाँके हम कहने रहौं ने जे पैसा पठा देतै। 15हे दिन भेल, अखन 6 महीना साल भरि तऽ नहि ने भेल। हम चावल के बोरा उधारी नहि दै छियै। आ देखियौ, ओकर दोकानके जे रखने छियै, 6 महीना भऽ गेलै। देखियौ, हमरा दुनिया वाला से मतलब नहि। हमरा से लेलियै, हमर पैसा दे दियौ। दऽ देब। 1 किलो 2 किलो हो गेलै, अहाँ चावल के बोरा अहाँके ले। पैसा, नेंगरा घरवालीके पैसा हमरा जे हैत तऽ सबसँ पहिले हम दऽ देब, किया तऽ ओहो हमरा बड़ चमड़ा। एक तऽ हमरा नहि चावल के बोरा मिले है, अहाँ ले ले एलियै कि बौआ ये आबै छी तुरंत। हम की जान गेलियै जे हमरा पैसाके एहन कंगाली भऽ जेतै यौ? हँ, हमर जे मनसा छै ने, से टटीबा मरै छै, बुझलहुँ? ओकर श्राद्ध कऽ देबै ओएह चावल। अहाँ कुछो करू, हमरा से मतलब नहि, हमरा पैसा दे दियौ। रोज कहैए, आइ पठा दै छियौ, काल्हि पठा दै छियौ। एहि महीनामे पैसा नहि देलक, ओहि महीनामे पैसा नहि देलक। ई रंगले कोन खेल खेलाइए? गाँवोमे छल तऽ इएह खेल खेलाइ छल आ बाहरो गेल तऽ इएह खेल एक खेलाइए। तऽ खाइ छियै अहाँ दोसरा दोकान से आ उधारी ले एलियै हमरा दोकान से। ककरो दोकान से नहि किछु खाइ छियै। हमरा दोकान मे बुझलहुँ? कथी ले आबै छियै? एगो बिस्कुट तिस्कुट लै ला, राशन लै छियै अहाँ? आँय? अखन अखन नहि अनै छियै, अखन ओकरो दोकान से नहि अनै छियै। एक तऽ महंगा चावल ले एलियै, ओकर 1200, 1250 दोकान के कहब ने, बोरी है। ओकर दोकान के कहब ने, 8000, 7500 रुपआ। हाँ, तो वो लागल है, वो बड़का दुकान है। हमार कोई बड़का दुकान नहीं है, नए नए खोलबे कैलबो। तऽ दऽ देब अहाँके पैसा, बुझलहुँ? अखन 15हे दिन भेल हन यौ, अगिला महीनाके टाइम दिअ। हाँ, तो एक हफ्ता में हम, एक महीना नहीं, अगला महीना नहीं, एक हफ्ता में हमर पैसा दियो। आ हमरो सुनू, समझ आइ आबे। आइ भइए गेलै 25 तारीख, 5 दिन एहि कऽ देखियौ, अगिला महीना तक कते दिन तक अहाँके पठा दै छी, दऽ देब पैसा। हाँ, तो एक हफ्ता के अंदर में हमरा दे दियो। एक हफ्ता से ज्यादा होत ना, तब फिर देखो। अहाँ पहिले ही हमरा एतेक धमकी दिअ ने, 1200 रुपैआ, 1300 रुपैआ लेल, बुझलहुँ? हम उधारी नहीं लगबै छी, हमरा ओते औकात नहीं है। अयो, दोकान लगबै। खोललियै ने तऽ लोक उधारी लेबे करत, बुझलहुँ? नहि जे दोकान नहि खोलतौ तखन एतेक उधारीके डर छल तऽ। तऽ उधारी कथी, हम पूरा गांव बांटि दिए उधारी, आँय? पूरा पूरा गांव बांटि पूरा दिए। गाँव बाँटै लए दुकान कहै खोलिए ओहि लेल छी। उधारिये बांटे। पूरा ओ गाँव बाँटै लए कहै छी, से कहू ने। अहाँ हमरा देने छी चाउरके बोरा, ठीक छै, हम बुझै छी जे हम अहाँसँ लेने छी। हम अपने अखने अहाँ आबैसँ पहिले फोन पर कहलियै हँ जे सभक पैसा रखने छी, लेकिन हमर मनसा मरै छै, बुझलहुँ? आइ हमरा मनसा नीक रहितै ने तऽ हमर ई दशा नहि हाँ, तऽ हम नहि जानै छी अहाँके घर घर के अपन सामान। हँ, तऽ ठीक छै, हम अपन सम्हारने छी। हाँ, तऽ हमर हमरा हैत हम तऽ कुछो नहि, हमर पैसा से मतलब है, हमरा पैसा दे दियौ, हम जाइ छी, नहीं तऽ फेर आबै छी एक हफ्ता में। हँ, तऽ जाउ, हम हाँ। दऽ देब पैसा। सब खाली दिमाग।